सालों से अपने देखैत आयल हेबै जे धनतेरस आ दिवाली में कखनो फ्लिपकार्ट पर कोनो ऑफर देल जाइ छै तऽ कखनो अमेजोन पर कोनो ऑफर देल जाइ छै, कखनो कोनो मॉल के पास कोनो स्कीम होइ छै तऽ कखनो दुकानदार के पास कोनो स्कीम होइ छै। लेकिन एहि बेर जे छै पूरा मिथिलावासी के लेल कोनो ऑफर नहि कहियो, फ्री में, जी हाँ, पूरा पूरी फ्री में एगो गिफ्ट देल गेल है। जी हाँ, हम बात कऽ रहल छी अखन से 1 साल पहिले एगो पहिल मैथिली वेब सीरीज आयल रहे नून रोटी, जकरा देखे लेल जे छै यूट्यूब पर पाई खर्च कऽ कऽ ओहिके बाद ओ सिनेमा के देखल जा रहल छलै। काफी लोग जे छै पाई दऽ कऽ देख रहल छलखिन और फिल्म के सराहना सेहो कऽ रहल छलखिन। अहाँ सबके महानगर में रहैत प्रवासी मजदूर सबके दर्द नहीं देखाइत अछि? केओ डेली लेबर, केओ सिक्योरिटी गार्ड, केओ ऑफिस स्टाफ, सब अपन अपन आत्मसम्मान के गला घोटि के काज कऽ रहल छै। हम से नहीं कऽ सकै छी। बस। लेकिन 1 साल पूरा के उपलक्ष्य में कहियो या दिवाली और जे छै धनतेरस के उपलक्ष्य में कहियो, लेकिन जे छै इस सिनेमा के फ्री ऑफ कॉस्ट कऽ देल गेलै है। जी हाँ, 1 सप्ताह तक जे छै ई सिनेमा फ्री में अहाँ देख सकै छी मधुर मिथिला यूट्यूब चैनल पर जाकऽ। बता दी सिनेमा जे पाइयो खर्च कऽ के देखल ने रहथिन और अखन जे फ्री में देखलखिन है, हुनकर सबके रिव्यू सब पता लागल है जे सिनेमा एहन छै जे एक एपिसोड अगर अहाँ देख लेबै तऽ दोसर बिना देखने नहि रहि पेबै, दोसर देख लेबै तऽ तेसर तऽ देखे पड़त। मतलब एहन सिनेमा में सस्पेंस एहन सुंदर मतलब बनायल गेल छै। तऽ अपने सब जइयो और मैथिली के पहिला वेब सीरीज नून रोटी के अवश्य देखियो और 2 आदमी के देखेबो करियो। बहुत बहुत धन्यवाद। हैप्पी दिवाली।